नमस्कार दोस्तों, स्वागत है अहाँ सब गोरे के धन सरितांजलि यूट्यूब चैनल पर। यदि अहाँ सब नया छी तो चैनल के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू। आइ अपना सब फेर लऽ कऽ उपस्थित छी एकटा नया वीडियो पदखंड। पदखंडक पहिल जे पद अछि शिवगीत, ओहि शिवगीतके लेखक छथिन विद्यापति। और अपना सब आइ लेखक परिचय देखब एहि भागमे। अगिला भागमे अपना सब देखब पद व्याख्या। तऽ चलू समयके व्यर्थ नहि करैत अपना सब प्रारम्भ करी। पदके नाम अछि शिवगीत। ई प्रथम पद अछि। एहि प्रथम पदके नाम छै शिवगीत। शिवगीतके रचनाकार छथिन विद्यापति। अहाँ सबसँ 10 क्लास 10 में बी एस सी बी और Bihar board, C B S E और बिहार बोर्ड के सबसे पहला क्वेश्चन अहाँके इएह रहत कि शिवगीत के रचनाकार के छथिन। ऑप्शन रहते विद्यापति, अहाँ सब विद्यापति टिक लगेबै। दोसर एकर रिवर्स क्वेश्चन रहतै, एकर उल्टा क्वेश्चन रहत, विद्यापति के कोन रचना अहाँके पाठ्यक्रम में अछि या विद्यापति के कोन रचना अहाँके पाठ्यपुस्तक में अछि, तऽ अहाँ सब लगेबै शिवगीत ऑप्शन रहतै। अपना सब आब लेखक परिचय देखै छियै, तऽ चलू आब आगे बढ़ी। लेखक के जन्म स्थान सबसँ पहले अपना सब देखबै। जन्म स्थान यानी लेखक कतऽ जन्म लेलखिन, तऽ लेखक के जन्म स्थान जे छनि मधुबनी जिलाक बिस्पी गाम छै। मधुबनी जिलाक बिस्पी गाँव, जिला मधुबनी, गाँव बिस्पी। अहाँ सब ध्यान देबै, लेखक के जन्म कतऽ भेल छै? मधुबनी जिलाक बिस्पी गाँवमे भेल छै। अगला बात देखियौ, लेखक के जन्म वर्ष। लेखक के जन्म वर्ष, तऽ लेखक के जन्म वर्ष कते छनि? लेखक के जन्म वर्ष छनि 1350। देखियौ अपना सब क्लास 10 के हिसाब से पढ़ै छी, 1350 याद रखबै। अहाँ सब जे आगे जेबै तऽ आगे जाकऽ अहाँ सबके पता लागत कि विद्यापति के जन्म वर्ष में जे छै विद्वानक बीच मतभेद छै। अपना सबके एहि कड़ी पर नहि जाइके अछि, अपना सब वापस आउ। विद्यापति के जन्म वर्ष अगर पूछल जायत अहाँ सब 1350 मारबै टिक। अगिला, विद्यापति के आयु, कतेक वर्षक अवस्था में हिनक निधन भेलनि? तऽ विद्यापतिक निधन भेलनि 90 वर्षक आयु में। विद्यापतिक निधन कहिया भेलनि? 90 वर्षक आयु में निधन भेलनि। निधन अर्थात मृत्यु भेलनि। निधन अर्थात मृत्यु भेलनि। जते बात हम पढ़बै छी ध्यान देबै, इएह सब बात अहाँके घुमि फिर कऽ परीक्षा में पूछल जायत ऑब्जेक्टिव के रूप में। घुमि फिर कऽ अहाँके जते बहुवैकल्पिक प्रश्न रहतै सबटा इएह सबसे रहत। अगिला देखियौ, विद्यापति जे समय में भेलखिन ओहि समय में मिथिला में कोन वंशक राजा के राज्य चलै छलै? तऽ राज्य वंशक काल में भेला के भेला? विद्यापति भेला। कोन राजवंशक? तऽ ओइनवार वंशक राजा सभक, विभिन्न राजा सभक दरबार में विद्वान पंडित जे कहि सकी अहाँ, विद्वानक रूप में सुशोभित छला। राजा सबके दरबार में पहिले नहि देखै छलियै विद्वान सब रहै छलखिन? हाँ, वएह विद्वान विद्यापति छलखिन ओइनवार वंशक विभिन्न राजा सभक समय में। मुदा विद्यापतिक जे प्रसिद्धि छनि, विद्यापतिक जे ख्याति छनि, अहाँ सब अंग्रेजी में सुनैत हेबै फेमस। विद्यापति जे फेमस छलाह, प्रसिद्धि छलनि, ओ छलनि राजा शिव सिंहक सखा तथा परामर्शी। सखा यानी अहाँ सब बुझै छियै मित्र, जकरा कहै छियै फ्रेंड, दोस्त। सखा छलखिन के? विद्यापति। किनकर सखा छलखिन? राजा शिव सिंह के। और परामर्शी, जकरा अपना सब मार्गदर्शक कहै छियै, परामर्शी जकरा अपना सब मार्गदर्शक कहै छियै, राजा शिव सिंह के मार्गदर्शक और परामर्शी रूप में विद्यापति के ख्याति छलनि, अर्थात विद्यापति के प्रसिद्धि छलनि। विद्यापति फेमस छलाह, लोक हिनका जानै छलनि। विद्यापति जे रचना केलखिन, विद्वान छलाह तऽ अवश्य रचना केने हेता ने। विद्यापति जे रचना केलखिन मुख्यतः 3 भाषा में रचना केलखिन, 3 भाषा में। पहिल भाषा छल संस्कृत, दोसर भाषा छल अवहट्ठ, आ तेसर भाषा जे छल ओ तेसर भाषा छलै मैथिली। ई तीनू भाषा अहाँ सबके याद रहबाक चाही। विद्यापति कै भाषा में रचना केलनि? 3 भाषा में, संस्कृत, अवहट्ठ, मैथिली। विद्यापति कोन कोन भाषा में रचना केलनि? Very good. आगे देखियौ, विद्यापतिक संस्कृत रचना देखियौ। संस्कृत में विद्यापति लगभग 1 दर्जन से बेसी पोथी लिखलनि। संस्कृत में विद्यापति लगभग 1 दर्जन से बेसी, लगभग 14-15 गोट पोथी लिखलनि, जाहिमे अहाँके किछु नाम हम ओतऽ लिखलहुँ, जगह के अभावक कारणे किछु नाम हम मुँह से कहि दै छी, अहाँ सब नोट डाउन कऽ लेब। पहिल अछि भू परिक्रमण। विद्यापतिक संस्कृत पोथीमे सबसँ पहिल अछि भू परिक्रमण। दोसर अछि विभाग सागर, भू परिक्रमण, विभाग सागर, पुरुष परीक्षा, लिखनावली, दान वाक्यावली, गया पतलक, दुर्गा भक्ति तरंगनी, मणि मंजरी आदि आदि। लगभग 14-15 गोट पोथी। तऽ एकरा अपना सब एना याद रखबै, लगभग 1 दर्जनसँ अधिक पोथी। विद्यापति कतेक, विद्यापतिक संस्कृत कतेक पोथी रचना केलनि? तऽ लगभग 1 दर्जनसँ अधिक। आब चलू अवहट्ठ भाषामे। जाहि समयमे विद्यापति अवहट्ठ भाषामे रचना केलनि ओहि समयमे रचना संस्कृत अथवा प्राकृत भाषामे होइत छल, अवहट्ठ भाषामे रचना नहि होइत छल। तऽ विभिन्न विद्वान विद्यापतिके उपहास उड़ेलनि, ओहि विषयमे कहल जाइ छै, हुनका जवाब देलखिन विद्यापति, एगो पदके माध्यमसँ जवाब देलखिन। आगे जाकऽ अहाँ सब ई पद पढ़बै, अखन सुनि लिअ। बालचंद बिजाबै भाषा, दुहू न लग गई दुज्जनंग हासा, ओ परमेश्वर हर श्री सोहे, ई निश्चय नार मन मोहे। एकर अर्थ, अर्थ बादमे, अर्थ छोड़ू, अपना सब हमर काम दियौ, ध्यान दियौ, अर्थ लास्टमे बता देत। तऽ संस्कृतक पोथी जे छनि विद्यापतिके से लगभग 14-15 गोट। अहाँ सबके परीक्षामे पूछत, अहाँ सब 1 दर्जन टिक लगेबै। आगे देखियौ अवहट्ठ रचना, अवहट्ठ भाषामे जे रचना केलखिन ओ 2टा पोथी मात्र रचना केलखिन, एकटा कीर्तलता, दोसर कीर्त पताका। कीर्तलतामे राजा कीर्ति सिंहक यशोगान छै, वीर गाथा छै, और कीर्त पताकामे राजा वीर सिंहक यशोगान छै, हुनकर वर्णन कयल गेल छै। विद्यापतिक मैथिली रचना, विद्यापति मैथिली भाषामे केवल गीत लिखलनि। विद्यापति मैथिली भाषामे केवल गीत लिखलनि और हिनकर जे मैथिलीमे पोथी उपलब्ध अछि ओहि पोथीके पदावली कहै छै, विद्यापति पदावली। बुझलियै? विद्यापति मैथिली भाषाके देसिल बैना शब्द यूज केने छथिन, प्रयोग केने छथिन। देसिल भाषाके लेल, मैथिली भाषाके लेल देसिल बैना विद्यापति कहने छथिन। देसिल बैना सब जन मिठा, ते तैसन जम्पो अवहट्टा। ई विद्यापतिके पद छै। एहि तरहे अहाँके विद्यापतिके विषयमे बृहद जानकारी जते अहाँ सबके पाठ्यक्रममे अछि, जते अहाँ सबके परीक्षामे आबि सकैत अछि, ततेक जानकारी अछि। अहाँ सब वीडियोके रोकि कऽ पॉज कऽ कऽ सब उतारि लिअ और अहाँ सब याद रखबै। धन्यवाद।